एहि बरस अखाड़ 26 गते से शुरू भेल भीषण वर्षा के कारण कृषि क्षेत्र में बहुत क्षति भेल छल। प्रदेश 2 के 8 जिला में क खेती में करीब 1 अरब 97 करोड़ के क्षति भेल छल। 77,034 हेक्टर के बाइल नष्ट भेल छल। बाढ़िक कारण तरकारी खेती में भेल क्षति के असर अखन बाजार में सेहो देखाय लागल छै। तरकारी तथा साग सब्जी के भाव बाजार में अकल्पनीय रूप से बढ़ला से उपभोक्ता सब समस्या में पड़ल छै। हमरा विशेष महग बुझाइए। सब तरकारी पर महंगा कऽ देलकै। ए भंटा परोड़ ये सब 100 रुपये आब कही, प्याज अपने के 120 के लगा देलकै। गरीबा के की दिक्कत होली से देखबे करै छी, 2 रुपया कमाइ है सब यही जे बुझबै। तऽ यानी कि गरीब आदमीके लेल तऽ बहुत महंगा छै, यानी कि एहिमे तऽ यानी कि जे पहिले रहलै अभीके बहुतके अन्तर भऽ गेल है। 2 महीना के भीतर तरकारी आ सागक मोल 3 गुना धरि बढ़ला से रोजी रोटी कऽ के खाय वाला सब तऽ और समस्या में पड़ल छै। बरसातक समय में खेत में भेल क्षति के कारण महगी से परेशान भेल नेपाली उपभोक्ता भारत से कयल गेल एक पछिला निर्णय से और समस्या में पड़ल छै। भारत सरकार प्याज निर्यात में लगौने प्रतिबंध के प्रभाव नेपाली बाजार में सेहो देखल गेल छै। बरसात भेला बाद दोब्बर भेल प्याजक मोल अखन आबि कऽ 3 गुना धरि बढ़ल छै। 1 महीना पहिने धरि 40-45 रुपया पड़य वाला प्याजक मोल अखन 120 रुपया में कीनऽ उपभोक्ता सब बाध्य बनल छै। जनकपुरक बाजार में 1 महीना में तरकारी के मोल कतेक बढ़ल? तरकारी आ साग सब्जी प्रति किलो प्याज पहिने 40 रुपया अखन 120 रुपया, परोड़ पहिने 50 रुपया अखन 100 रुपया, टमाटर पहिने 50 रुपया अखन 120 रुपया, मिरचाइ पहिने 100 रुपया अखन 200 रुपया, शिमला मिरचाइ पहिने 100 रुपया अखन 200 रुपया, गाजर पहिले 110 रुपया अखन 200 रुपया, कोबी पहिले 100 रुपया अखन 120 रुपया, बंदा कोबी पहिले 30 रुपया अखन 60 रुपया, सजमनि पहिले 50 रुपया अखन 120 रुपया, करैला पहिने 60 रुपया अखन 120 रुपया, बोरी पहिने 70 रुपया अखन 120 रुपया, रमझिमनी पहिले 40 रुपया अखन 80 रुपया, आलू पहिने 24 रुपया अखन 26 रुपया, अरुआ पहिले 40 रुपया अखन 60 रुपया, बैगन पहिले 40 रुपया अखन 80 रुपया, पटुआ के साग पहिने 80 रुपया अखन 120 रुपया। एना क करीब करीब सब तरकारी आ साग सब्जी के मोल बढ़ल छै। कोनो तरकारी में 2 रुपया तऽ कोनो में 3 गुना धरि मोल वृद्धि भेल छै। खुदरा व्यापारी सब बाढ़िक कारण खेती बाड़ी में नुकसानी भेला से मोल बढ़ल बताबि रहल छै। दुख सुख छलियै, बुझली बात, तऽ ओहिमे सौदा अबै छलियै बाजारोमे है ने, बेसी आमदनी अबै छलियै तऽ कम भाव दै छलियै। ई कोबी बिकाइ छलै 80 रुपैए 100 रुपैए, हँ तऽ हमरा सबके 80के दै छलै, पता लागल तऽ 100 रुपैए बेचै छलियै। किसानके निकलै छलै 2 क्विंटल तऽ आब निकलियै 20 किलो, तऽ ओ कहाँसँ देतै किसान? जाहि दिन आमदनी जादा रहत उन दिन कम दाम बिकाइ है, आब आमदनी नहि रहल तऽ ओ आमदनी नहि जे रहतै तऽ कहाँसँ लतै व्यापारी आ कहाँसँ बेचतै? समग्र में कहल जाय तऽ अधिकांश तरकारी साग सब्जी सभक भाव दोब्बर से बेसी बढ़ि गेल छै। तहिना दालि दलिहन लगायत के खाद्य पदार्थ में सेहो 20 से 30 रुपया धरि मोल बढ़ल छै। एहि बरस देखल गेल मोल वृद्धि से सर्वसाधारण के लेल मन जोकर तरकारी किननाइ सपना बनल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्णक संग राजेश झा के रिपोर्ट।